सकै छियै मैथिली के मामा पूरा फौज क्रिकेट खेलाइत गाछी में। मैथिली शिवांश के सब मामे सब छथिन, मामा नाना सब। जबरदस्त मैच चलि रहल छै और मैच में एक से बढ़िके एक बल्लेबाज सब। और एहि बीच में मैथिली के नाना जी सेहो आबि रहल छथिन गाड़ी लगा के। देखियो क्रिकेट चलि रहल छै। मैथिली के सब मामा सब जे छै से सब एक से बढ़िके एक विराट कोहली सब छथिन, सचिन तेंदुलकर सब। एकटा मामा बॉलिंग करैत, एकटा मामा बैटिंग करैत। मैथिली के जबरदस्त मैच चलि रहल छै। देखियो गामक दृश्य, सुंदर सन नजारा घर दुआर के। देखियो ई ब्रह्म बाबा के प्रांगण छनि और ई बसबारि में मैच चलि रहल छै। सब मैच देख रहल।